सैया जी, सैया जी दिलबा महंगेला गमछा बिछाई के। मरतरी बहिनी, हमरा कनिया के की भऽ गेलै अचानक एना डांस कर रहल है? बुझी कते खुशी के बात छै। खैर कोई बात नहीं, बियाह शादी में तो हम डांस नहीं के लिए बहू के साथे ये मौका एगो हम डांस कर ले छियै। सैया जी, सैया जी दिल बहा मांगै छै गमछा बिछाई के, सैया जी दिल बहा रे बता खसुआ, नहि। रे तोरा कनको शरम लाज भेलो कि नहीं रे, जे तू हमर कमर पकड़ लेलही? जा जा। माय गे के माय, करम। तू छली गे? रखे हम के कमर पकड़, हमर कमर पकड़ आइ लेलही। गे। बुझियो हमर गांव के चौक चौराते है न, ई नाश्तो पानी के सामान ला गेल छलिए, नहीं मिले है। एहन कोनो चौक चौरा रहे के चाही? अरे चौक तो एहन रहे के चाही जे लोग जे खोजे उ मिल जाए, आ से एक बार ए, मिलबो नहीं करले। मगरुआ, ए सुन सुन। की भैया, प्रणाम प्रणाम, की हाल समाचार? खुश रह, खुश रह। कहलियो कि बड दिन के बाद देखलियो, 4-5 दिन भेलो बियाह कैला, घरे में घुसल रहे छै। अरे भैया, तऽ घर में नहीं घुसल रही तऽ कहाँ जइए? आब बियाह शादी भेलै तऽ अखन चौथारी उठारी के बादे कतौ न निकलल जाए। तोरा 2-3 दिन पहिने देखने रहियो घर पर, तोलिए में नजर आवे छले हमरा तू। बुझा दे, बुझबे कर छा, गाँव घर में छा, बियाह भेलै 4 दिन पुरला नहीं भेलै अखन तऽ कतऽ हम जेबै? तब बियाह कैले तेकर मतलब कि घरे में कोबर कनिया नहिता घुसल रहबे? तू बहू छे कि तू मर्द छे? बाहर चाचा, नजर केहन बात आइए। कर छा भैया? अरे जेहन समय होते ओहन तरह के बात होल जेतै। खैर कोई बात नहीं, हमरा कनी ज्यादा अरे गेल छलियै अपना कनिया ला कनी नाश्ता उस्ता ले हाँ, जे चौक हाँ। पे खोजा, तेहन चौक अपना आर के घरवा कहाँ कुछ मिलबे नहीं करैत रहे। अरे चौक तेहन रहे के चाही जे सामान लोग खोजे मिल जाए। हैं मोर इमरजेंसी में लोग कत्ता जेतै? करे कुटुम केकरो आ जेतै तऽ नाश्ता पानी ला लोग जेतै तऽ हाँ, बाजार हाँ। हाट जेतै कि चौके चौराहा से ना लोग लेतै हो? बहू के रेस्टोरेंट में ले जो ना त घुमावे ला बहू के। लाज से लाज नहीं लगे बाबू, लगता ते अथी बात बोले तोरे छै। सबके एगो हाँ हाँ, जा जा। बहू। तोरे सबसे अपना सब नहीं था बहुत चिन्ना घुसल रहे छै लाजे, हम नहीं देखै छियै ले यार। 4 हैं? दिन के बहू हौ। हाँ हाँ, देख लिया, तोरा नाइट नहीं है, एक दिन रख लिया, 2 दिन के बाद भगा देली। हाँ जा जा, ज्यादा नहीं बकवास कर हमरा साथे। हाँ तोरा हम रानी बनावे ला ललियो। वाह, चल उठ, घर के काम काज के करता के? घर के काम छथिन, घर के काम काज ई की के करै छथिन, की करै छै? चल उठ, निर्धनिया गरीब हक बेटी, तू यहाँ मलकान बने ला आयल छै? हैं? मम्मी, ई जे एना खिसियाइ छथिन, अगल बगल में के लोग देखते की कहतै? अगल बगल के लोग के हम ठिका लेले छियै? तोरा हम ललियो, हम लेले के अगल बगल के लोग लगबो? मम्मी, 4 दिन ई कह लेथिन काम काज तऽ की भऽ गेलै? आँय? 4 दिन हम कर लियो काम काज, तोरा शर्म नहीं होत हो छ घोची के जन्म? मम्मी, ई अहाँ अच्छा काम नहीं कर रहल छी, समझली ना? तोरा पूछ के करियो? हाँ। तोरा पूछ के? चल चल, बर्तन माज, धोची के जन्म, चल चल, धोची के जन्म, चल। बर्तन बासन पड़ल है आ तू मलकान बनबे मलकान? तोरा जे मन में है से हम होय नहीं देबौ, होय नहीं देबौ, से हम कह दै छियौ। ई कथी करै छथिन? आँय, ई ठीक बात नहीं होय है के। ठीक बात नहीं हो? हाँ। नहीं। ठीक बात नहीं हो तो निर्धनी के जन्म, तोहर बाप दहेज देलकौ, दहेज देलकौ? पलंग तोड़बे? ओहने आयल छी। पलंग तोड़बे? हमरा से जवान लगेबे? मम्मी, जवान। सुनथिन सुनथिन हमर बात, अभी हमर नैहरा से हमर शादी के चौथारी नहीं एलै। बुझै छी एकटा बात, जे हमही सब दिन काम काज करबै? ई कह लेथिन 2-4 दिन तऽ की भऽ गेलै? आँय? तोरा लाज ख्याल न हो जे हमरा काम रहेला 2-4 दिन के? लाज कर, चल बर्तन माज, बर्तन माज। धोती के जलमन, हमरा तो काज हेबे, हमरा काज हेबे। बर्तन माज, बर्तन माज, उठो बर्तन। निर्धनिया, निर्धनिया फकीर बाबा के बेटी, गरीब हक बेटी, जबान लगेबे हमरा से? हमरा से जबान लगेबे? चल उठो, जल्दी उठो, चल ला, चल ला, चल ला, चल जल्दी, चल चल निर्धनी, चल चल। कहाँ चल? रुक रुक, पहले रुक, पहले रुक, पहले रुक। नहीं मम्मी, नहीं, ई सब नहीं खोलथिन ना। ये धोती के जलमल, तोरा बुझाय छौ कि हम रानी बना के रखबौ? फकीर बाबा के बेटी, गरीब हक बेटी। मम्मी, छोड़थिन ना, ई कैला के ई काम कर छथिन? आँय, ई सब हमर सुहागिन चीज है के। अभी हमर हाथ में अभी हमर मेहंदी नहीं के रंग छूटले, मम्मी दऽ देथिन। तो हमें ठेका लेले छियौ निर्धनिया के जलमल। मम्मी। धोती जलमल। मम्मी। चल हटा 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 हटा, चल बर्तन माज के, बर्तन माज, चल बर्तन माज के, बर्तन माज, बर्तन जा जा। के दैया के दैया, सबटा सोना के छै, सबटा सोना के छै। ठीक है चल हमर बाप रे, गहना जेवर पहन के रानी महारानी बनै छल। हम एते गिरथान से हम बन जाऊ नौकरनी, आ ई धोची के जन्म के रानी महारानी बनत, से तोरा कहाँ से हम होई देबो? धोची के जन्म तोरा महारानी बने देबो, रानी महारानी। हे भगवान, एहन हमर कोन जन्म के पाप भेलै जे तू हमरा एहन सजा देला? हम गरीब घर के बेटी रही, हम सोचली सासुर में हमरा अच्छा सास ससुर मिलत, लेकिन अच्छा हमरा की मिलत? उ तऽ डाइन हमर मिलल, डाइन डाइन सासुर मिलल। अपन माँ के आंचल हम छोड़ के अपन सासू माँ के आंचल हम पकड़ली, लेकिन नहीं भेलै हमर सासू अपन। एतबे दिन ने मतलब शादी के मेहंदी के रंग नहीं छूटले हमर हाथ में, आ काम काज कर वाला मारि करे, दुख दे, तकलीफ दे हमरा। कोना हम बसबै, कोना बसबै हम अपन सासुर में? सैया जी, सैया जी दिलबा महंगेला गमछा बिछाई के, सैया जी दिलबा मांगेला गमछा बिछाई के। मरतरी बहिनी, हमरा कनिया के की भऽ गेलै अचानक एना डांस कर रहल है? बुझी कते खुशी के बात छै। खैर कोई बात नहीं, बियाह शादी में तो हम डांस नहीं केलिए बहू के साथे, इहे मौका एगो हम डांस कऽ लै छियै। सैया जी, सैया जी दिलबा मांगै छै गमछा बिछाई के, सैया जी दिलबा मांग। रे बजार खसुआ, नहीं। रे तोरा कनको शरम लाज भेलौ कि नहीं रे, जे तू हमर कमर पकड़ लेलही? जा जा माय गे के माय, करम। तू छली गे? रे केहन कुत्ता रे चले हमर कमर पकड़ आइ लेलही गे रे? ये तू बता तता भऽ गेला हन की गे? ई दुल्हन के भेष में तू अचानक केना बनि गेली हन गे? अरे तोरा नहीं नीक लागे छौ? बुझी आइ गे, ई हमरा कनिया के चुनरी लऽ के हरौतै गे, आइ गे गहना गोर सब लऽ लेने छी ओकर गे। आइ गे तऽ माय की? गे, ई सब किया लऽ लेलही ओकर तोरा सुहाग के मन चीज गे? तोरा मन हम नहीं पहनबै गहना गुड़िया? बुझी आइ गे, नया नोकथार कनिया के कोनो एना शौक सिंगार उतारल जाइ है? आ चुनरी तुनरी ओढ़ि के एना बुढ़ारी में डांस करै छी, नीक लगै हौ गे? आइ गे माय, अरे गहना गुड़िया कहाँ से लऽ लेली गे? ई तऽ सब हमर बहू वाला भेलै गे। हाँ तऽ तोरा मन की, तोरा मन की? आइ तऽ हमर बहू वाला ई शौक सिंगार तू केना लऽ लेली गे? तऽ लेबै ने तऽ की? गे बता तता भऽ गेली हन आँय? नया नोकतार कनिया के गर गुनिया उतारल जाइ है आँय, आ से तू ओकरा उतारि लेली हन? तोरा से तऽ पूछ के दिमाग उतारबौ। तिमाग नहि हो तोरा की? तोरा से पूछ के उतारबौ रे। बुझी तोरा से पूछ के उतारबौ। कहाँ हमर कनिया कहाँ गेलै? कहूँ गेलै? बुझी। वो अभी घर में उ हमर हुकुम पर तब नाचतै। अरे कोई बात नहीं, अरे तोरे बात मानतो के कहे नहीं मारते? अरे घर के गार्जियन तू छी तऽ तोर बात नहीं मानते तऽ अलो अरोसा पड़ोसा के बात मानते? हमर कनिया कहाँ है? तोरा कनिया से की मतलब हो? अरे हमर कनिया कहाँ ओकरा है? बर्तन माजे ला भेजलिए है, नलका पर बर्तन माजे छै। तू जो जल्दी खेत में ट्रैक्टर आयल छल, खेत जोतबो जो। कि तू बता तता भऽ गेली हन गे? हाँ खेत जोतबो जो। आगे ओकर चौथारी के अभी दिनो नहीं पूरा भेलै हन, आ तू से ओकरा कल पे बर्तन माजे ला भेज देलियन। आगे गांव घर के लोग सब देखते तऽ की कहते गे? हैं कनको ला शरम वाला बात नहीं है तोरा माई, एक नंबर रे एक तू नंबर हमरा से पकड़। जबान लगाबे? हाँ? तोरा हम की कहलियौ? उठ जाए हो तोरा की? तोरा हम की कहलियौ? खेत में ट्रैक्टर आयल है, खेत जोतबो जल्दी जाओ, हमरा से बेफालतू मत चलही, जा जल्दी जा। तोरा बाप के तो हम चल ही नहीं देलियौ, आ तोरा हम चले देबो? तू हमर बेटा छै तऽ तोरा आरो चले देबो? आ सुतेला संगमा खटिया पर, सुतेला सोइया खटिया पर, सेजिया सजाई के, सैया जी, सैया जी, सैया जी दिलबा महंगेला गमछा बिछाई के, सैया जी दिलबा मांगेला गमछा बिछा, सैया जी दिलबा मांगेला गमछा बिछाई के। मम्मी, ई केना नोचै छथिन के? नाचू नै। की कोनो खुशी के बात की? हमरा बड्ड खुशी के बात छै। हिनकर बेटा हमर सोहागे कि हिनकर? हिनकर तऽ बाबू भेलै नै। गे हमरा कोई सोहाग तोरा से मतलब की? मम्मी सुनथिन, मम्मी ई हमर सुहाग उजाड़ि के हिनका अच्छा लगे है की हैं ई सब जे लगा के नचै छथिन ई सब नहि ठीक लगे है के ओ तब तू हमरा भिख मांगिया के बेटी सिखेबे तू चल बर्तन ला बर्तन ला मम्मी बर्तन ला माज देली ना हाँ अच्छा अब दूरा पर जो गोबर करसी उठा कर गोबर चिपड़ी पाथ दिया ही आ माल के सानी उनी बोझ के आ तब आई ही मम्मी एक मिनट हमर बात सुन लेथिन की अपन नैहरा में तो हम गोबर नहीं उठेलिए आई ससुराल में हम ही करबै ओ तो तू यहाँ महारानी बन कर रहबे से नहीं होता जल्दी जो जो दूरा पर जो दूरा पर गोबर पाथ का सानी उनी बोझ के आई है जो जो महारानी बनैया देहो छी के जनमल हम तऽ तोहर मनोकामना पूरा होय नहि देबो कियाकि हमर राज चलै छै आ चलैत रहतै मैं तो सके सुहागिन बनूंगी मैं तो सके सुहागिन बनूंगी उनके सिजिया पे ले जाके ऐसे मरूंगी जैसे सातों बचन के लिए हाँ जैसे सातों बचन के लिए हे भगवान केहन समय आबि गेलै हन जे एते बेरोजगारी बढ़ि गेल हन डेली काम पर जाइ छी आओर डेली काम पर से घुरि कऽ आबै छी कहियो कामे नहि मिलैए एते ज्यादा बिहारमे बेरोजगारी बढ़ि गेल हन अगर एनाहिते चलैत रहतै तऽ हे भगवान तू देखिहक आब केना घर दुआरि चलतै कते नहि बेरोजगारी बढ़ि गेलै हन जे एनाहिते चलैत रहतै तऽ केना काम काज चलतै की खेतै की पीतै केना घर दुआरि चलतै सबके भगवान तू जानिहक आब केना की हेतै से एना बेरोजगारी रहलै तऽ भूख मरि गेलै ई तऽ हमरा गाँवके सुथनी जाइत अछि गे दाइ सुथनी गे दाइ सुथनी गे हमरा गाँवके सुथनी जाइत लगैया गे दाइ सुथनी गे गे दाइ सुथनी दाइ सुथनी गे गे दाइ सुथनी के तू हर तऽ तू एतऽ हाँ भैया गोर लागै छियै खुश रह खुश रह तू एतऽ किए तऽ केना भैया ई हमर ससुराल रही के ओ तऽ ई तोहर ससुरारि हौ नहि हाँ भैया ई हमर ससुराल रही ओ तऽ तू एतऽ किए कतऽ गेल छली मतलब की करी की कहै छह भैया हमर घरमे नहि कोइ काम काज करऽवला नहि नहि साउस नहि ननैद तऽ आइ चाहे काल्हि तऽ करबे करबै नैहरा आ ससुरा कहै लए कैला काम नहि करबै तऽ केना नाम चलतै एहिके लिए हम अपन गे दाइ तऽ तू अभी नई नवेली दुल्हन भए कऽ काम काज करै छी हाँ भैया घर में नहीं कोई करे वाला तो के करते कोई नहीं हो करे वाला तऽ तू अभिये से काम काम करै छी हाँ भैया सोचली आइ या काल्हि करही पड़ते नहीं ताहि दुआरे अपन काम काज करै छी सौ सौ दुख दर्द नहि ने दै छौ नहीं नहीं एहन कोनो बात नहीं हम जाइ छी तोहर घर के लोक सब सब छौ ने बढ़िया हाँ अच्छा हम जाइ छी हमरा लेट होया भैया जाइ छी हम जाइ छी जेबै चाची सब मिले ल हे ई दाइ जे छै से हमरासँ झूठ बजल हन ई सत्य नहि बतेलक हन हमरासँ बातो नहि केलक हन 2 मिनट बताउ तऽ गाँवके जे भाय आओर मिलै छै तऽ एनाहिते करै छै लोक अङ्गना घर लऽ जाइ छै घर दुआरि देखाबै छै ई तऽ हमरासँ बातो नहि केलक हन हम जाइ छी एकरा माँसँ बात करै लए ई चुनमुनिया चाचीके कहै लए बाप जे हमरासँ की बात गड़बड़ केलक बुझक देखा के तऽ देखा के हियां पर आबि के ई बजर खसुआ टटीवा सूतल है आ गोबर कर चोराते छै देखै छ माल के साया जे लगल के सेहो सब साफ कर रे कोई फटा बजर खसुआ रे बजर खसुआ रे बजर खसुआ तारा बकरी के बच्चा के लके जे सूतल छै के छै के छै के छै बुझक रे तोरा काम काज कुछ नहीं सुझाय छै जे अपने जरे छा धूप बाबू या तोरा कुछो नहीं फुरा छौ गे देखा के देखा आ बकरी के बच्चा कथी पर कर तोरा कथी भागल रे रे तोरा कथी पकड़ जे काम धंधा करती रहे हे भगवान हम नहीं करब 4 दिन तक काम करैत करैत थकि गेलहुँ हम आँय? रे त तू 4 दिन से थकि गेली त हम कहाँ छी कम नीक से हम त थकले छी हट, हट, सुते दे। एते नींद आ गेल रे कोई फुटा कह के आ देख कई बाबू के भैंस आर के दूध दूध तो आरी सानी आर लगे तो कई हमें नहीं लगे कुछ घून पकड़ लेल काम कर लिए त तोर बाप सब कुछ कर तोरे बाप हैं चुनमुनिया काकी छक हां बाबा काकी काकी प्रणाम काकी खुश रहो बा खुश रहो तऽ काकी एगो बात छलै के अहाँ हम जा गेल छलहुँ अहाँके बेटी गाँव दिसन काम काजसँ तऽ अच्छा अहाँके बेटी मिलल छलै हमरा अच्छा मिलल छै हँ मिलल छलै ओ सुथनी दाइ हँ तऽ बुझियो मिलल छै तऽ अहाँके घर दुआर तऽ लइए गेल होत हमर बेटी तऽ ओ तऽ छेबे केलै चाची लेकिन एगो बात अच्छा, छलै बैठू ना बैठू हँ ठीक बैठू ना। छै तऽ एगो बात छै काकी के कहू ना तऽ बैठू ने तऽ बताबै छी तऽ कहू ना बताउ ना तऽ तऽ चाह देलक कि नहि हमर बेटी पिए ला हाँ हाँ गेल बढ़िया है हमर दीदी हो हाँ हाँ सब ठीक छै लेकिन काकी की हम कहूँ कहलियै ने बढ़िया घर में है। जे छै सुतनी दाई के जे चेहरा के जे देखलू ने हाँ से चेहरा पर बहुत उदासी छलै अभी तऽ नया बियाह भेलै हन आओर उदासी? लोक घरमे बैठल रहै छै लेकिन हुनका देखलहुँ जे काम करै छलै बुच्ची से किया तऽ ओ फोन पर कुछ बतेलक आओर नहि कोनो बात नहि बौआ, हमरा तऽ हमर कुछो बहिन नहि के हमरा बहिन के बहुते सुख मिलल ये कहूँ काकी हम गेलहुँ ने तऽ हाँ। हमरा से सही से मतलब बातो नहि कए पाबल पता नहि कोन टेंशन छलै कोन डिप्रेशन चिन्तामे छलै से नहि पता लेकिन हमरा से 2 मिनट बात केलक कहलक भैया हम जाइ छी हमरा जे काम यऽ घरपर तऽ लोक होइ छै ने एगो गाँव घरके आदमी मिलल तऽ मिलल भैया आब भैया ई घर देख लऽ ई हमर साउस छी ई हमर दियर छी से कोनो बात नहि बुझियौ तऽ हम बाबा। ओकरा पुछबो केलियै चाची हाँ। जे की बात दाइ हमरा बता ने कोनो बात एहन छौ तऽ बता हम जे छै तोरा माँके कहबो चाची सब मिलै लए जतियै या नहि तो हमरा काम छलै एगो हाँ। तऽ हमरा कोनो बात नहि बतेलक एहन अच्छा तऽ की करे बौआ कनि ओकरा दिक्कत भऽ गेल होतै जे गाँव घरके भाय सब छै तऽ केना बतैयै हाँ, रास्ता में भेट गेल आब हो। देखिए बौआ हम तऽ चौठारी एखन तक भाड़ो नहि देलियै हँ आ लेकिन हमर बेटी जनवा काठी लोक केना चलि गेलै तू झूठ बोले छौ भैया ए बात तऽ कहै छी काकी जे हमहूँ सोचै छियै कि अभी तऽ चाची के लड़की के शादी भेल कनी दिन भेल चारिए दिन तऽ भेलै हो। कहै छियै चारिए दिन भेलै बताउ आ काम काज करैत देखलहुँ आइ तक अपना मिथिलाञ्चल मे कतौ देखलियै हन कतौ जे नहि 4 देखलियै दिन 5 छलै। दिन शादी भेल पर घर से बाहर जाइ छै बर करै छै तऽ घर के अंगना के बाहर करै छै और कुछ बाहर के काम करै छै लेकिन देखलहुँ कि बाहर के काम करै छलै जरना के एगो अच्छा। छीटा कपार पर कोइ रखल बात छलै नहि छै बौआ अहाँ शान्त रहू एकर फैसला भऽ जेतै बुझलियै ने लेकिन हम की कहै छी चाची हाँ। कि एक बेर अहाँ जे छै से ओतऽ जाकऽ हुनका घर पर जाकऽ देखियौ आउ, की हमरा नहि बात छै। विश्वास आ रही है। आ बौआ अच्छा। तू एक बेर जाकऽ मिल ले दाइ सँ देखी दाइ के की दिक्कत छै नहि दिक्कत छै ए, कोनो दिक्कत छै तऽ पता जाकऽ हम बढ़िया पुछि घर लियौ में केलिए हाँ, रे बजे चाची खसुआ। एने सुनू ने हाँ। तऽ हमरा एगो काम छलै ओहि टोला बुझलियै हाँ। तऽ अहाँ देख लेबै चीज पर विशेष ध्यान दू अच्छा, हम ठीक छै। कनि जाइ छी हमरा ओहि टोल पर ठीक छै। काम छलै अच्छा, ठीक छै अहाँ जाउ सब सब पर जाउ। ध्यान दियौ देखी रे बौआ देखी कोन हाल भऽ गेल कहलकै एते सुंदर घर दुआर छै तऽ बजर खसुआ नहि भरमा के तऽ हम आइ जे ने से कऽ अगे देबै। उ सार दारू पिया है बताओ दारू पिया ओकरा बोली पर विश्वास है छौ हमरा एको रति नहीं छौ रे विश्वास तोरा नहि विश्वास हो छौ लेकिन हमरा विश्वास भऽ गेल छै बुझली ना विश्वास है हम पता है बढ़िया घर दुआर करके कहलिए हम अपना बहन के बियाह ओना के एरी गेरी घर में कर अरे तू सब हमरा हाँ। बेटी के फांस लगा देली है तू सब आरी गारी करे छे आ तऽ बजर खसुआ नहि भरमा के तऽ जे ने से करबो का देखी 300 के भीतर में दिया देबै हम हम ओकरा छोड़बै चल घर चल पहिले 300 भीतर दा हाँ, छै तऽ झूठा दे हुआ दे। के चल। ओकरा बात पर उड़े छै केना हमरा बहन के छै दुख देतै ने गे ओकरा तऽ सार कुट्टी कुट्टी काट के फेंक देबा आ हमरा बहन के दुख दै वाला छै चल के गे ना। चल चल। चल देख लेबै आ 300 के भीतर के अंदर में उड़ देबै गे हाँ, हम तऽ ओकरा की करबै? बुझली छोड़ देबै। कम कछुआ कम आदमी चिन्है गे कते सुंदर हमर हाँ। बेटी के हमरा एते दशा को कर रखा देखू अरे कोनो चीजके दिक्कत हो गेल हमरा मायके तरफसँ तऽ हम माफी चाहै छी अहाँ हमरा माफ कऽ दिअ जे किछु भी केलक हमर माय अहाँके साथे ओ सब भूलि जाउ अरे हँ अहाँके हाथ हम पकड़ली हन हम थामली हन तऽ हम अहाँके जिन्दगी भरि सम्हारब हमर मायके बात दिल पे अहाँ नहि लायब कोनो तरहके टूटी भऽ गेल हमरा मायके तरफसँ तऽ हम गोर लगै छी अहाँ माफ कऽ दिअ नहि अहाँ पाप केना चढ़बै छी हमरा पर हाथ जोड़ि के हमरा पर पाप चढ़ाउ अरे एहन कोनो बात नहि अरे हमर माय बचपनेसँ एहन है हमर बापोके साथ हमरो साथ एहन सुलूक करै है लेकिन की करबै गार्जियन तुल्य है ताहि दुआरे हमसब सहै छियै लेकिन अहाँसँ हाथ जोड़िके कहै छी हमरा एहन मायके कोनो बात साथ नहीं एना मतलब नहि दोसर करब हमरा किछो केलकै केलकै तऽ अपने मम्मी नहि नहि। एक लेखा हम अपन मम्मी ओकरा समझ देखू, लेलियै नहि। कोनो पराया नहि देखू हमहूँ बुझै छी अहाँके बात एना नहि करबाक चाही हमर मायके लेकिन अहाँके साथ जे भी केलक बहुत गलत केलक हम की कह सकै छी मजबूर छी एहिके कारण हमरा ई सब बात दिल पे नहि है ठीक है नहि, एहन कोनो बात हमरा नहि। माफ कऽ देब अरे हम अहाँके देखू हम तऽ हम अहाँके जिन्दगी भरि सम्हारिके रखब अहाँ ई सब बात नहि किछु केलक हमर मम्मी ओहिके लिए हम क्षमा चाहै छी अहाँ नहि। माफ कऽ दिअ अरे ठीक छै की करबै? एहन कोनो बात नहि मम्मी है तऽ कोनो अहीं के हाँ हमरो मम्मी भेलै ने हाँ एहन कोनो कोनो पराया तरहके तऽ नहि दिक्कत नहि ना नहि, नहि, दिल पे नहि लायब नहि नहि और कोनो एहन तरहके दिक्कत नहि बात अगली बार से नहि होतै की करबै नहि करबै हमरा अपने नहि समझमे आबैत रहै है अरे माय बाबू तऽ भगवानके समान छै अगर ओकरा किछु कहबै तऽ माय बाबू की कहतै हमरा कि मुँह लगाबै है ई लगाबै है की करबै जे कुछ कहै है ओकरे मानल करू आओर जे हमर मम्मी कहै है वही सब समझल करू इधर उधर नहि करब तऽ जे भी गलती भेल हमर मम्मीके तरफसँ ओ भूलि जाउ सोचबै एक सपना छलै ओकरा बिसरि जायल करू ठीक है ठीक है कोनो बात नहि जब अहाँ कहै छी तऽ बात तऽ हम मानबे करबै ई सब बात बिसरिके ई सब भूलि जाउ अहाँ आराम करू हम ताले आबै छी चौक पे से कोनो तरह के दिक्कत नहीं ना? नहीं। कुछ लेबो कहे अहाँ के खाए पिए के नहीं, हमरा सामान? कुछ नहीं लेके आया। ठीक है, जाओ। अहाँ आराम करू, कोई बात नहीं। ओ हो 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 हो, दुनू कहानी मोड़ चल रहल छ गे धोछी के जलमल। तोरा हम कहलियो गोबर धाल छ जे पड़ल छ चिपरी ठोकेला, त हिया फुसर फुसर दुनू कह रहल छ। चल धोछी के माय। जलमल उतार। तू त चुप रह, तू चुप रह। चल मम्मी की तोरा कर लाज लिहाज एको रत्ती नहि रहल, केहन तू बात कर रहल छी? अरे माय, तू की कर रहल छी? तू छोड़ रे, तू हट न रे। अरे तोर दिमाग तिमाग सब ढिया गेलौ हन की? हाँ? मतलब तू बुद्धि हमरा भ्रष्ट साथे भऽ गेलौ? तू आइ काल्हि के एले त ओकरा तू मतलब काटे रहबी? हां, अरे तू साइड रह, कह दो छियो साइड रह। मम्मी माय, छोड़ सुनने दे के ना। कोशिश कर ना तू। की ये सुनने के मजबूर कोशिश कर रहल करियो? छै हाथ उठाबे से। आँय? ओ तू हमरा पर हाथ उठाबी? अरे तोहर माय पर हाथ उठाबी? ओहो, तोहर बाप के त हिम्मते नहीं भेलो हमरा से जबान लगाबे के, आ तू हमरा साथे जबान लगबै छे। ई मथुरानी के चक्कर में तू आ गेले। हां, एक तू रानी बना के रखबे। एक माय, तू गलत कर रहल छी माय। माय, तू छी के जलम, तू छी के जलम तू। का भऽ गेलौ जेना नया नौतार कनिया के तू मारि रहल छी, एना कोई मारते नया नौतार कनिया के? आँय? अरे तू मैं ने मैं चंडाल छा, चंडाल, एक नंबर के चंडालनी छा तू। अरे मैं के नाम पे कलंक छा। छी, लाज शरम धो के पी गेले हन। अरे ये सब के कारण बाबू हमर परदेश खटे है, घर दुआर में हमेशा लड़ाई झगड़ा करने घुरत रहे छा। आँय? गे धोती, तोरा चक्कर में हमर बेटा हमरा एते कह रहल ह, यानी कि तोरा एक दिन दू दिन ना भेल, तू हमरा बेटा के फंसा लेले। आइ हटि के रह हमरा कनिया से, कहि दै छियौ, ई तऽ नीक नहि होतौ। तू साइड हो जो। आइ तक हम तू तोरा साइड हो कुछ जो। नहीं कहलियो हन, लेकिन आइ जे उठि गेलियो ना माय, तऽ तोरा घर में रहे नहीं देबो हम। तू की बुझि रहल छी गे अपने आप के? की बुझै छी? आँय, बड़का बाप के बैठ के रहिस के बेटी छी? आँय, अरे तू आइ घर में बहू बन के आयल छली कि तोरा साथे एना करल को तू छै धोछिया के दादी चक्कर हमर? में आ गेले, निर्धनिया के चक्कर में आ गेले। तू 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 my पर हाथ उठेबे? तू my पर एते बार my छै ताहि दुआरे एते तक हम ख्याल कर रहल छी, नहीं तऽ अखन हम की से की कहि देने रहती तोरा साथ। मैं छै तऽ मैं बन के रह, दादा बने के कोशिश नहीं कर। हाँ, छियो। ई बात पर अखन चलही तो बेटा, समय- ई बात पर चलही। देख my, अखन तो समय गे हो। निर्धनिया, देख तू की my- की पढ़ा देली गे निर्धनिया? अखन तो समय हम कहि दै छियौ ना, सुधरि जो तऽ सुधरि जो। हाँ, अगर नीक नहीं हम होतो, नहीं अगर सुधरे वाला छियो, हम नहीं सुधरे वाला छियो। कन्या के ऊपर हाथ नहीं तू छोड़ सकै छी। एते माया भ गेला दू दिन के आयल कन्या में? बुझी ओकर महारानी बन के रखबी तू? अरे- महारानी नहीं, महारानी तऽ अपन घरे के कन्या तऽ बनल है ना। आँय, कोन जरूरी है महारानी हमरा बनाबे की? नहीं कही, एकरा दूरा पर जतो चिपरी ठोको चिपरी। ओ हमरे जलमल हमरे सिखबै छै यार कल के धिया पुता। तू साथ रह, तू तू हमरा बेटा के सिखा कर। My, my, छोड़ दियो ओकरा, ओकरा नहीं कुछ करी। My, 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 छोड़ दियो। तू साइड रह बेटा। तू हमरा साथे जबान लगैले हमरा नीक न लागै है। ई ई निर्धनिया के बेटा। ए, कब- ए, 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 राक्षस सब तै ना। निर्धनिया, निर्धनिया के बेटी, निर्धनिया, गरीब हक बेटी। ये जीजा के गलती के दबाव पड़ लगे। गई तो फुट दाग दू भी हो दिन गई। में निर्धनिया के बेटी हमरा बेटा के फुसला लेलक हैं 2 दिन में। कथी लगे भेल बियाह? बियाह कथी लगे भेल से पहिले बता हमरा। बियाह किया? नगद का भूखल, नगद का भूखल। धोती, तू का लड़ाई करे ले? तोरा के हमरा कमावे के धोती? हमरा घर में तू कदम किया रख ले? हमरा घर में तू कदम किया रख ले? हैं? बेटी, बेटी रानी बना के रखबाओ, रानी बना के रखबाओ ना नौकरानी बना के रखबाओ। महारानी बने के नहीं रह जेबो। देखी रे, बेटा कमा ले तैयो दर्द नहीं छै के किया बुझला। दर्द? धोती, तोहर बेटी वाला हमरा घर के बिगाड़ देलको, तोहर बेटी वाला हमरा घर के बिगाड़ देलको। देखी के, देखी के, अपन बेटा कमा ले तैयो दर्द नहीं छै के, दर्द अपन नहीं छै। बेटा कथी के? 2 दिन का लौंडिया यार हमरा बेटा के सिखा पढ़ा के। खबरदार, लौंडिया नहीं कहूं, एकटा बात हमरा बहिन का। पर छोड़िहे नहि ओकरा। अरे हल्ला गुल्ला नहीं करू। धोछिया के छोड़े के नहीं है, हमरा बेटी के बता, हमरा समाज के ना मार। धोछी, तू हमरा यहाँ के हमरा गाड़ी पड़बे देखै छै। तोरा ए! झोटा नोच लेबो, तोरा हम झोटा नोच लेबो। उखाड़ लेबै झोला। धोसियो। ए खबरदार, हमरा नाक ने हाथ उठा देने छियै। बड बर्दाश्त के लिए, लेकिन आप ने बर्दाश्त करबै। ई अते हिम्मत जे हमरा मम्मी पर हाथ उठबै वाला, ई कथी समझ लेलखिन? हाय ओ कथी तू समझ लेलखिन हमरा ई? हाँ, हाथ उठेबे? हाँ। तू? हाँ, तऽ कथी समझ लेलखिन? आय मारे वाला। ए, दीदी, अन्ना नहीं तोरा थाना समझ गेल। लेलखिन, हाँ। थाना लाग तोरा, थाना लाग। चीज के भीतर के अंदर में दे देबे हम। हमरा बहिन के साथ, हमर बहिन के चल हमरा। चल थाना पर चल, मेहमान के ले चल थाना। हाँ, पर भाई। केस करबै। हाँ, तू चल। छह के भीतर में देख, हम तो छोड़बै। ई हाँ। कि सात तक के भीतर करवा देबे एकरा। कोर्ट कहू। जा, कोर्ट के हवा लागत ने तऽ अपने दिमाग खुल जाए। अरे, अहाँ सब हल्ला गुल्ला नहि करू। हम अपना माय के तरफ से माफी चाहै छी, माफ कर दियौ। मैं के अहाँ तऽ ओहि मैं मतार के तऽ बात मानि करै छी। लिअ। ओहे मतार तऽ मारलक आ फोड़ि देलक कपार। गे दैया, गे दैया, कोर्टमे पुलिस थाना बताबै छै, हम तऽ जेहलमे जायब। एहन ऐसमज हमरा नहि मिलत। ऐसे अच्छा कि हम पुतोहके पैर पकड़ि कऽ माफी माँगि लै छी, हो सके कहीं माफ कर देत। कनिया, कनिया, समधिनी, जे कैली से हमरा माफ कऽ दू, माफ कऽ दू। माफ, माफ एते जल्दी कऽ देबै हिनका? कनिया, कनिया, जे 4 दिन भेल हमरा आइ माफो नहि घर में हमरा करतै, लात की? देला। नहि कनिया। आ ई हमरा पूरा सुहाग के चीज उतार के छमका के नाचै छलखिन अंगना में। नहि कनिया। हैं? ओ हमर छलै, मतलब काल वाला अथी रूप। नहि कथी होते। चलू, चलू, अहाँ थाना पर चलू। बौआ। बौआ बौआ कहै छै आ, बौआ बौआ कहै छै। बौआ। कपार फोड़ि कऽ बौआ देख बौआ। माय। तू अपना सास के समझाई। गलती हुनकर नहि छै, गलती हमर छै। अहाँ हमरा माफ कऽ दिअ। हमर मायके तरफ से जे भी किछु भेलै, ओकरा भूलि जाउ। जब मायके इच्छा छै एहि घरमे हम अहाँ नहि रहैके, तऽ चलू, हम दुनू कतहु दोसरे जगह जीवन बितायब। कोनो अहाँके ई सब दरकार ठीक नहि। लगे है? अरे हैं? छोड़ू ना। जे ई सब मम्मी कर रहल है खेला घर में, अच्छा लगे है अहाँके? अरे, कतहु जीवन गुजार लेबै, कोइ दिक्कत नहि। जब मायके हमरा से दिक्कत है, अहाँ से दिक्कत है, तऽ खैर ई घर अपन माय हमर रहतै आ हम अहाँ कतहु आओर जिन्दगी बितायब। चलू माय, जे भेलै से भेलै। हम माफी चाहै छी। ई चीज आइ दिनके बाद ककरो साथ नहि करल करिए करिए जे तू आइ हमरा साथे गेला। अकरा गोड़ पकड़बै जनिया के। हमरा हैं? अहाँ माफी तक ना मांगे के चाही। अरे। नहीं बौआ। अहाँ शान्त रहू। अरे, बचैत की जे करबै? हम कहलिए बौआ, अरे, एकर नीमक ओ रोटी सात खेल घर छियै। सात घर दुश्मनों के नहीं करबाक चाही, से हम तोरा कहलिए। बौआ, माय हो के हम बेटा से माफी मांगे छी। अरे, केहन बात तू करै छै? अरे, केहनो छै तऽ तू हमर माय छै, गंगा समान छै, आ तू हमरा से माफी मांगे छै? पापाके भागी तू हमरा ठहराबैके कोशिश कर रहल नहीं छै। बेटा, हम बहुत एक बारी पाप कलियो बेटा। आइ तोरे कारण बाबू कते साल से घर घर परिवार के देखे ला नहीं आवे है। एतऽ तक बियाहो शादी हमर भेलै तऽ बाबू नहि एलै तोरा कारण। अगर तू आइ ठीक रहती रहा तऽ बाबूओ हमरा बियाह शादीमे एते रहा। नहीं बेटा, आइ हमरा आँखि खुलि गेलो। नटी नहीं बन माय। अरे, कब तक बनबी? अरे, कब तक घमंड करबी अपन जिंदगी में? आब तोरा ई नेप चुड़ैला से कोनो काम नहीं हुआ। आब झोरा झंटिला निकल जो। अरे। हाँ। अरे, अहाँ हाँ, तऽ कथी है? करू। अहाँके बड़ माया भेल ओहन मतारि पर। ओहन मतारि के लात से मारऽ चाही। अरे, जे केहनो एहन कपार फोड़ि देलक अहाँके। अरे। हैं? केहनो केहनो तऽ मैं तऽ मैं कनिया। होइ है। कनिया, हमरा माफ कर दियो। जाथिन ओनी, हमरा तऽ नहीं फिर नहीं सके है, जाथिन। बेटी के जाथिन। बेटी के दर्जा से पुतोह के दर्जा खत्म कर देली, लेकिन जैसन अपन कोख से पैदा करे छै ने, तीना हम आके मानब कनिया। ओ तब बेटा आ पुतोह पर माया चलि गेली नहीं? नहीं कनिया, हाँ। एते तऽ पहिने सोचऽ के चाही, हाँ। आइली ना तऽ हमरा आँख खुलि गेल, एतेक से आँखि नहि खुलै छल, आँखि बंद। कोनो बातके हमरा से तोरा दिक्कत छलै तऽ तू हमरा कहता रहा, तऽ हम ई खुशी खुशी घर दुआर छोड़िके कतहु आओर चलि जैती रहा। आ एते करलाके बाद गाँव घरके लोक सब सुनतै तऽ की कहतै? देखलखिन? हाँ? बेटा कहेले कैला अपन दिल के बात सुना देलखिन हैं। आ हिनका तऽ लाज होबऽ के चाही, जते पानि में डूबि के मरि जाइ हैं। नहीं कनिया, नहीं, अब हमर आँख खुलि गेल कनिया। अहाँके अब पुतोह जगता नहीं, हम बेटी जगता मानो। ई की कर छथिन मम्मी? हम तऽ हिनका मम्मी हम मानि कनिया, लेलियै। बहुत अहाँके गंजन कैली। कहाँ तक अहाँके सुहाग उजाड़ि कऽ हम पहन लेली। अच्छा, ठीक है मम्मी, कोनो बात नहीं। आब जे भेलै जे भेलै। समधिनी, हमरा अहाँ माफ कर दियौ समधिनी। आब अहाँके आँखि खुलि गेल ने एकदम से? हमर आँखि खुलि एते गेल पहिले से जे समधिनी। सोचते रहते बेटी बना के रखती, हम बेटी के देने छलहुँ घर में ने। अब अहाँके बेटी नहि है समधिनी, हमर बेटी है। अहाँ नहीं फिकिर, अहाँ घर जाउ। अलिए खा पी रहू। आब अहाँ नहीं फिकिर हो जाउ। चलू, ठीक छै। आब एते नहि कानू मम्मी। चुप भऽ जाउ हम जे भेलै से बहुत भेलै। गलती कैली कनिया। नहि मम्मी, नहि नहि नहि, एहन कोनो कोनो बात से भेलै माय। भऽ गेलै मम्मी। ओ एक सपना छलै, भूल जइए माय, चलती। बाबा, डॉक्टर यहाँ चलते पहले। अरे कोई दिक्कत हाँ नहीं। मम्मी, सब बात छोड़थिन, लऽ जेथिन एकरा डॉक्टर लग जल्दी, खून चू रहल है, जल्दी से लऽ चलथिन। चल मम्मी, चल चल भाई, जल्दी। बाबा, ला चलो हमरा बेटा के डॉक्टर यहाँ। चल चल। देख माय, जे भेलै से भेलै, आब ओकरा बिसरि जो। हम ओकरा बात के तोप देलियै, आब जाल नया जिंदगी के शुरुआत नहीं, करेबै। मम्मी, नहीं। माय चलथिन, साला साहब चलू, खाना पीना खा के ओहिके बाद चलल जेतै। देखलिए माता बहन सब, जे हम कैली से अहाँ सब नहीं करू अपना परिवार में। हम पुतोह के कते गंजन कलिए, एते सुंदर पुतोह होकर भी हम इनका बहुत कष्ट दिलिए। कहाँ तक इनका हाथ के मेहंदी तक नहीं छुटलै। इनका हम दुख पर दुख देते गेलिए, मारलिए पिटलिए। तो हम जैसन कलिए वैसन अहाँ सब नहीं करब। अहाँ सब केकरो बेटीके पुतोह बना कऽ लबै छियै तऽ पुतोहके दर्जा नहि, बेटीके दर्जा दियौ, तब अहाँके मायके दर्जा दी। हम जैसन कैलियै वैसन अहाँ सब नहि करब। हाय दोस्तों, नमस्कार। हम बीके बिरंजन और बीके मैथिली कॉमेडी चैनल को अहाँ सब लाइक करू, कमेंट करू, शेयर करू, सब्सक्राइब करू। और हाँ, हमर फेसबुक पेज यऽ मैथिली कॉमेडी किंग, तो ओकरो जाके अहाँ सब फॉलो करू। तो यह बात पर नमस्कार, धन्यवाद। जय मिथिला, जय मैथिली।